भरि दिन भरि दिन खाली घरमे बैसल रहै छै, या तऽ फोन टिपै छै या नहि तऽ घुमनाइ, बस भऽ गेलै। आ कखनो इहो नहि होइ छै जे हँ, कोनो कामो काज कऽ दियै घरक, सेहो नहि। अखने बाजबै ने किछो तऽ लोक कहतै कि ननदिके नचबै छै। आँय यै, देखियौ की भऽ गेलियै। देखियौ यै, ऐ किया उल्टी होइए? हँ, किया उल्टी भऽ रहल है? एक बात हम कहू, नहि अहाँ कोनो काम काज करै छियै, नहि किछु, खाली भरि दिन फोन चलबैत रहबै तऽ एनाहिते खायत, बुझलहुँ ने? आ तकर फोन चला रहे थे, सिर में चक्कर आया तो। हँ, तऽ बैसारी माँके नहि तक सिरमे चक्कर आबैए, बुझलहुँ ने? बैसारीमे कखनो ई तऽ नहि होइए जे हमर भाउज काम करैए तऽ हम जाकऽ कनि बर्तन बासन धो दियै, कनि किछु खाने बना दियै। होइए कखनो? हँ। सर चकरा रहा था मेरा। हँ, तऽ अहाँ एना तक सुतल रहू 12 बजे तक। आइ तऽ नौकर अहाँके भाय आनिए देलक खरीद कऽ। हम तऽ नौकरानी छी है अहाँ सबके, सब हम बजर गिराइए देब पेटमे, बुझलहुँ ने? तऽ हमरा तऽ नहि हैत आब एतेक कयल। आबैए ने भाय, तकर बाद हम कहै छी। हम बाहर जा रहे थे। मतलब ओना अहाँके मोन खराब यऽ? हँ, अहाँ बाहर जाइ छी घुमै? हाँ? सहेली के पास जा रहे हैं। कथी तऽ अखन अहाँके मोन खराब यऽ? आइयो हमेशा ककले बजैत रहै छै? हमेशा हम जे बाजैत रहै छियै तऽ कोनो पागल नहि भऽ गेलियै, बुझलहुँ? पागले कोनो भऽ गेल पागल छियै, नहि भऽ पागले भऽ गेल छियै। तऽ हमरा जाओ जाउ सहेली के पास। कतऽ जाइ छै सहेली के पास? यहाँ। आ जो तऽ फेर जल्दी आबि जइहे। हमरा राँचीमे जा कऽ ने ओतऽ भर्ती करा कऽ हम पागल भऽ गेलियै, बुझलहुँ ने? सहेला बजैत रहै एगो छै। बात अहाँ कहू जे की घरक काम काज करै लायक नहि छै? हँ? कनि कहिए देबै अहाँ तऽ की भऽ गेलै? कनि मनि सीख लेतै, हैं? तऽ हमरा ए, नौकर सासुर मानने चलि रहियै? जायत, हैं? नौकर माँ नौकर के बात छै, हैं? आ घर के पुतहु छै, अहाँ नहि काम करबै घरके तऽ के काम पुतहु करतै? छियै तऽ हम तऽ सबटा काम करिते छी। एकर पूरा बहिन कोन छै किछु काम हेतै, बहिन के माथा पर चढ़ा कऽ बैठ। कथी करे? नहि माय छै, नहि बाप छै, हे हो रू भऽ गेलै, हँ, हैं? हे, अहूँ एलो भऽ जायत, बुझलहुँ ने? अहूँ कखनो एलो अहाँ भऽ ओकरा जायत। देखऽ चाहै छियै? नहि, हैं? हम तऽ नहि ये देखऽ बियाह चाहै दान कऽ के जे छै चलि जेतै सासुर, हम तऽ बुझलियै सबके ने? आगि लऽ कऽ हैं? ढारि दै बोझ छी। नहि ये है ने? बेटी ककरो बोझ नहि रहलियै। सएह तऽ कहै छी, अहूँके आगि लऽ कऽ ढारि दै छी, बहिनोके आगि लऽ कऽ ढारि दै छी। मारऽ लगबू, बुझलै? एगो बात कहू जे ओकरा एखन उल्टी होइ छै, हँ, घरमे बैसल बैसल ओकरा उल्टी होइ छै, सर चकराइ छै, हँ, तऽ ई से बाहर भेलो एखन की खायल करबै? भेलो, से भेलो हमर मोन खायल। छै तोरा, तू जे तू कही ने खयाल, हम नहि करबो खयाल, हमरा गै, नहि तऽ तो तबियत खयाल। खराब छै तऽ तू नहि देखबही नहि तऽ के नहि देखतै? देखबो, नहि देखबो, बुझलहुँ? बहुत देखलियौ तोरा सबके, लेकिन तोहर बहिन आ तू दुनू एके रंग छौ। गै, हमरा अही तऽ चल नहि। बाजै छौ तऽ ठीक छै ने? मारबो तऽ कभी मारैया। हँ, तऽ मार ने, मार ने। किछु जाकऽ हम बाजबो तऽ हमरा मार, हमरा पीट। हम तऽ तोरा कथी ओकरा छियै से ने? एलर्जी केला छौ, ई बता। हमरा ओकरा से एलर्जी यऽ, ओकर चोरी चाल कऽ लेलकौ आ, हैं? ओकर कहियो चाल गारि बात पर देलकौ आ? ओकर चाल चलन पर एलर्जी यऽ। कथी चाल? हँ? चले चाल चलन गै, हैं? काल्हि हमरा खुना बहिन सबके केओ बहिनो हेतै? हँ, हैं? तऽ काल्हि खुना जखन नाक कान कटेतौ ने आब देखी। तखन नहि ऐ, कथी के नाक कान बुझलियै कटेतै ने? गै? से हमर देखो धन चोरी करतै, डाका मारतै। अखन अखन जे बहिनके पाँजमे राखबै तऽ बहिनके पाँजमे नहि छौ। हँ, देखी। बहिनके पाँजमे नहि राखल छौ। के तऽ पाँच महीने छै, ऊँच नीच केलकै, हैं? ऊँच नीच जहन करतौ ने तखन पता तऽ तू चलतौ। मनबै छी, तू बुझलहुँ? मनबै छी। हँ, तऽ हम जे मनबै छियै, तोरा तऽ होइ नहि छै बहिनके किछु कहतौ। बहिन तो तोरा मुँह पर खुआ देने छौ टुनकी बा टुनकी वाला। मारबो। बुझलियै बहुत ने? किछु बजै छै मौगी, बहुत किछु हम बजै बाजै छै, छी। बुझले, हैं? ओ तऽ हम बाजै के छोड़ि दै छियौ, लेकिन आब देखैत अखनो नैहरा से बात कऽ के ले चलि जेतौ, बुझली ने? हँ, एक डेढ़ साल में चलि बियाह जेतौ कऽ तऽ देबै, हम चलि नहि जेबै, कानबो। बुझ। हम नहि कानबो। तू तऽ चलि जेतौ निर्दय तऽ छै, हम तू तऽ कथी निर्दय छै। हम कथी के कानबो? हमरा ओकरा से कोनो अथी यऽ? तऽ नहि हँ? कनही ने, नहि कनही, बुझली? तऽ हम बात नहि। काल्हि भने बजेबही ने तऽ एगो नहि करतौ, हरो हो। बुझले? हम तऽ बाहर तक झाँटि देबो। एकटा ननद छै, ओकरो से नहि पटकी खाइ छौ तोरा, हैं? हँ, तऽ हम सब करना बान्हि कऽ झाँटि देबो, बुझलहुँ? तू ओकर बहिन के माथा पर चढ़ाए नहि के। हँ, तऽ तोरा चढ़ाबियौ, तोरा चढ़ाबियौ। तू बहिन लऽ करो। देख, हँ, मौगी एक बेर बहुत तोरा हमरा ई बहिन के नहि बारे तू बचल बजै छै। बहिन के तू शासन करबिही, बहिन के तू करबिही घर हमर बहिन शासन में नहि छै। कतऽ गेलै अखन? सहेलिया के पास में तऽ गेलै। भरि दिन सहेली के पास जेतो, कहियो सहेलो के तू साथ नहि खुलि कोनो जेतो कहियो। जुलुम गांव समाज के नाम कटा देते। कहे विक्रम भैया हमर बहिन बड़ा सहेली के नीक। पास गेलै, सहेली के पास। ई मनसा विक्रम भैया आयो। मनसा हमरा खिचा जायत। हो की जी। कहै छियै? हँ, की भेल? किया गोसा छियै? गोसायल रहब नहि यौ बौआ, गोसायल छी अपना दिन पर मे। भैया के बोले, एगो हमरा बात कहे के है। की बात करे के? कहे कि हमर बहिन बड़ा नीक है, बोलैयो ना विक्रम भैया हो। आइ की बाजै छी अहाँ? इधर आबै, इधर पहिले। नहि तऽ जानल माँ हमरा संगे भेलै, बुझलहुँ? ओकरे अरे आप सुनबै अहाँ तऽ आरो माथा पर कपार पीटबै। अरे ओ, की बौआ, की यौ? हाल? की ओ करै तऽ छी? कहै छै कि हमर बहिन बड़ नीक है। देखी, आब एकटा और जे छै बोझ आबि गेलै। अरे अखन अरे अरे अभी अभी हम देखलियै सुबह सुबह ये मकई खेत में एगो हेलो। छोरा से बतियात छौ। सुनू। देखी। आइ अच्छा सुनू। मुँह से मारि के बात बात। हम ननैद छी, बुझलहुँ? तऽ हम ओकरा जे मोन हेतै से करतै। आइ कोनो सब टोलक लोक सब कहतै ओकरा, बुझलहुँ? आ ओहो में बतियाय जे छलै तऽ कहे हम बियाह करबै दुनू कहे आपस में हम अरे तोरा छौड़ा से रे, करबै। मुँह से मारि के अहाँ बात गेल बात। रहियो तखन मुँह लगा से मारि के सुनै बात। लेल? हम देखलियै आँखि के सामने से। देखा लिअ, मतलब देखै छी। देखबै किछो तऽ ककरो फंसा देबै, नहीं। ककरो फंसा देबै अहाँ? कोन जन्म के बदला लऽ रहल छै रे? जन्म के हम बदला जाइ छी नहि तोरा बाप के कह, बुझले? यौ, अहूँके घरमे बहिन यऽ चारि चारि गो। अहाँ नहि विश्वास हँ। करै छी ना? हँ, तऽ जाके दोसरा देखियौ के मकई खेत में ऐसा की तू लीला बहुत ज्यादा करे। बजै छियै, बुझले ने? होश में रह, बुझले अपन ने? बहिन के होश में रह। समझावा। यौ, ऐसे गांव बहिन तऽ समाज ठीके छै, खराब तू अपना है। बहिन के समझाउ ने, अपना माय के हमर समझाउ। बहिन तऽ रहबे करे घर में। घर में रहै छै, झगड़ा नहि कथी करू। करै छै घर में से हम देखै जाइ छियै की? हमर बहिन के नाम पर मोड़ऽ लागै छै। पहिले ओकरा आवाज उठा से पूछबै, ठीक छै ने? बहिन के तऽ खबर लेकिन नहि रखे हँ, है, कहे लेकिन कि एगो हमर बात बहिन कहि नीक है। देलहुँ, एगो बात कहि देलहुँ, अगर ई बात झूठ है तऽ चीर देबो। हाँ, तऽ हम चीर अगर देब। बात झूठ नहि, हँ। जे करब अहाँ हँ, सब ठीक छै। ओ तैयार ठीक छै। छियै। तऽ कहलहुँ तऽ जे सब मिल कऽ उलाछन जे करै छियै ने, माने हमर हम झूठ घरक बोल इज्जत छै। झूठ बोलै ठीक छी छै हम ने? जे अभी देख। आबऽ दे हमरा बहिन हाँ, के, बहिन से ठीक पूछ छै? लिअ। ताहिके बाद हम तोरा जाइ बतेबौ, छियौ। अखन हम तोरा हमरा नहि जे किछु कहे के छलो कहि दे, तू सब माना या नहि माना, हम जाइ छियौ आब, तू हाँ, देख लिअ। तोरा मतलब बहिन के अहाँ बारे किछु भी में कहि देबै, कहबो अहाँ तऽ हम तू किछु किया बात से हम जे देख के एलहुँ हम हँ, बतेलियौ। जाउ ने, हम जाइ जाउ छियौ। ने। भेलो ने, नीक लगलो ने तोरा? हैं? हँ, हम तऽ ओकरा संगे लऽ कऽ कहै छलियै जे बहिन के पता हाँ, तऽ गुड़ चाउर तऽ तू खाइ छै, गुड़ चाउर तऽ तू खाइ छै, बुझले? हैं, तू बजने हेबी तैं ने ओहो सब नाम छलै। हम ओकरा कहलियै, हम ओकरा देखै हाँ छी बजा अबै छै हमर बहिन आ ताहिके बाद ठीक छै ने? पूछबै, यदि गलत भेलू ने जेना बहिन तऽ ओकर तोरा मामा कटबो के पहिले कहतै ने। आ ओहि सार के खानदान के उड़ा देब। मैं तो मना कर दिया बाद में, सब शादी करने के लिए। तहन ओहि सार के हम हँ, तऽ एहिसँ खानदान पहिले तऽ उखाड़ि भेल लोक कहियो कहै ले। हँ, कहियो कहै आइ कतऽ गेलै यहाँ ये? देखी। बाहर गए थे घूमने के लिए। बाहर कतऽ रहियै घूमै? कतऽ घूमैत रहियै से कहू। आगे तऽ घूमने के आरामसँ लिए नहीं, बात कर। सहेली के पास गए। कतऽ बता गेल के छलियै? तो गए थे, बता के तो गई थी। हँ, बता के तऽ गेले छलियै। हँ, एकर बाद बता, सहेली के पास में गेल छलियै कि कतौ आरो गेल छलियै? सहेली के पास ही गए थे। देखियौ, देख, सही सही बाजो। आराम से सही बजही ने सही। गे। आरामे से क्या बाजै बात छियै हुआ? पूजा आरती आप लोक लोग करियै। गुस्से से क्यों ऐसे बात कर रहे हो? कतऽ गेल रहियै से कहियौ। बोला तो, सहेली के पास गई थी, बता के भी हँ, गई। सही बाजै छियै। कोन सहेली के पास में गेल छलियै? यहाँ पड़ोसी के पास। आगे तऽ नाम छै ने, कोन पड़ोसी के नाम छै ने? कतऽ किछो गेलियै? पिंकिया लग कि रिंकिया लग? कतऽ? रिंकी अलग। हँ, तऽ अहाँ एना तऽ घूमैत तऽ रहू। रिंकिया- जेहने ओ छै ने तेहने ओहूँ तऽ जायब। रिंकिया के बजा के लबै छै, ओकरा पास में गेल छलियै ने? ओकरा घरे गेल छलियै ने? हाँ। तऽ ओकरा घर पर जाइ छै हँ, पूछे। तऽ हम पूछऽ जाइ छियै। तो पूछने का क्या जरूरत है? मैं उनके पास ही गई थी। पूछऽ दालि कैला मे नहि तऽ किछु पूछबै? तऽ काला कैला नहि छै। पूछबै? तो क्या हो गया? कसम खा कऽ अहाँ कहियौ तऽ गेलियै रिंकिया से मिलै लए। कसम ओ तऽ खा हमर कऽ कसम, ओ तऽ कसम हमर क्यों कसम। खाओ? किया नहि हद हो खेबै? गया, कसम। किया नहि खेबै? जखन अहाँ गेल रहियै मिलै आगे तऽ लए, सब- जखन साँचमे कोनो आँच नहि छै तऽ कसम किया नहि खेबै यै? हँ, के तू धीरे बात ने, माथा हमर खराब करै छै। जहन साँचमे कोनो आँच नहि छै। हुआ क्या, हुआ क्या? किछो नहि किस भेल। बात के देखी, लिए सर आपने- समाज एनाहिते जे छै ने, एक देखियौ। दोसर के अफवाह फैलाबैत रहै छै। कौन सा क्या फैला दिया? कौन क्या बोला? आगे सुनै ने, देखी ने, तोहर माय छौ ने बाप छौ, ई हैं? मन साँच माँ मे बाप तो है नहीं, वो हाँ, तो मुझे तें ही ने कहि पता रहल है। छियौ, अखन तू ककरो छौड़ा से मिलऽ गेल छलियै? नहीं, कौन कह रहा है? रिंकिया के पास में चल। रिंकी के पास मैं अभी क्यों जाऊँ? हाँ, तो उसी के चल। पास से तो आई कसम हूँ। खाओ। अभी हम एकरा ओ दबाव कसम करऽ खाओ। किसने क्या बोल दिया? लगलै। मुँह लग, मुँह लगे। कसम खाइ के, कसम मुँह खाओ। लगे। जो नाम सही छै, तू कसम कतऽ खाओ। छलियै से कसम पहिले बता। खाओ। बता, अखन मारू, बड़ मारि मारू तोरा हम। ये मैं कतऽ रिंकी के पास ही गई थी। बेटा रिंकी आके पास में गेल छलै तऽ चल। रिंकी के पास अभी नहीं जानी है। कैला हाँ, नहि तऽ जेबही? कसम खाइयो। गे, तू कसम धीरे खाइयो। बाजै ने गे, कहिया ने गे, बताउ ने बौआ। गए थे किसी से मिलने के लिए। के ककरा केकरा से पास मिलै में लेल? गेल छलै? ओ तऽ हमरो एकरा हम मारि खा देबै हमरा। ककरा से मिलै लेल गेल रहियै? एक लड़का से मिलने के लिए गया था, उसने बताने के लिए क्या गई बोला थी लड़का के पास कि में मैं गई थी? प्रेग्नेंट हूँ। कथी? पेट में बच्चा था, इसलिए बताने के लिए गया था। अरे। उसे। पेट में बच्चा छौ? लिअ, नाक कट के करै छै। ये कुलक्षणी, लिअ। कुलक्षणी, तोरा जे छै, हम कहै छियै हमर बहिन ये, हमरा एहन बहिन जे छै पूरा समाज में ककरो नहि। रमन सा जहिया कहै छलै तहिया ए, चुप। बुझै नहि छल। चुप। हँ, सब जे तू छी, हम सब जे छियौ, तू छी। हम वो छियौ अपना गे। से मना कर दिया। हँ, तऽ एना तऽ खाओ, अपना पे सब के बनाओ, के सब बनाओ, के छलै? सब बनाओ। के छै गे? के छै गे? के के छै? छै छोड़ा? के छै गे कुलक्षणी? हँ, निर्लज पति। हँ, के छै? मुँह हँ? बकार छै। गांव के फूल। मुँह बकार छै। के छै गाँव के? सुनील। के? सुनी। सुनील। बाप रे बाप रे बाप, नाक ये कट पुरबारी कट टोला। हे भगवान। मार दे, मार दे। कंधा पर मसाला कम पीस दे। की कमी रखल तोरा? हैं? की कमी रखने छलो तोरा के? भौजाई तोहर बजै छलै तऽ ओकरा हम मारै छलै, बजै छलियै, हैं? आब की करबै, की करबै आब? हम कहै गलती जहर हमरे मार छै। मारि के किछु खुआ दियौ। मारि देते छियौ, मारि जहर देबै मार एकरा। खुआ दियौ। मारि देतै एकरा, किछो नहि छै। अरे सुनू ने, लोक अखने लोक हँ। देखतै तऽ बाप रे, अखने हल्ला होइत। की करी हम, की करी? पूजा करी एकरा? मूर्ति समझ लगा नहि दियै? आबैया। हैं, मूर्ति लगा के पूजा करिए? बतो, तू है बता। आब की करबै? आब तऽ नाक कान कटा देलक। हाँ। आब मारबै पिटबै, अखने गाँव समाजके लोक सुनतै तऽ कलंक हैत। हाँ। एना करू, एकटा डॉक्टर पास लऽ जाउ आ सफैया करवा दियौ। ठीक छै ने? अहाँ दुनू चलू, हम आबै छी जल्दीसँ पैसा देख, सब। कते दिन के छौ, पूछ लही ना। आ कते दिन के? एक महीना के। अखन एक महीना छै, दवाइ दऽ खुआ देतै ने, भऽ जेतै। हाँ, तऽ अखन नहि, एकरा तू घरे में रखी, बुझलियै? हम अबै छी मार्केटसँ, हम पहिले पता करै छी। चल चल, निराश चल, तू घर चल, तू घर।